आँय हमरा खाली बच्चा चाही, बस भऽ गेलै। आँय रूप लऽ कऽ चटबै। लेकिन ई रे सब तू रूप लऽ कऽ बहुत गलत चटबै। करै छा, बहुत आँय? गलत करै छा। अगर एकरो से बच्चा नहीं होते तब की करबा तू? नहि केना चलि एलियै। छेबे करे। आँय गै गहुमन साप जकाँ कुंडली मारि कऽ बैसल छै। आँय कि एतै आब बुढ़बाके डसबै? आँय एकेटा गीत किया एते गबै छी अहाँ? भानस कऽ देलियै नीक नीक। तऽ बच्चा जन्मा कऽ दे ना गै, बच्चा जन्मा कऽ दे। जै तोरा से बियाह केलियौ, आँय बच्चे ला ना। आँय तऽ अपना हाथ के बात छै कि ऊपर वाला के हाथ में छै? ई जहिया लिखल होते है। अच्छा ऊपर वाला देतै बच्चा नहि? आँय आ कि बच्चा मरद आ मौगी दै छै? आँय ए या तऽ घर छोड़ि कऽ तू चलि जो, आ नहि तऽ हम जे जेबौ ने तऽ तो जे कहलियौ हम सएह कऽ कऽ एबौ, बियाह कऽ कऽ अनबौ दोसर। ई कोनो बात भेलै? बियाह कऽ के बियाह खेल समझ लै छियै? जे बेर मन होय ते बेर कऽ लेबै। गै एकटा भाई गेल- शौखे बियाह करै छियै। एकटा भाई गेल तऽ हमरा से केलियै, आब हमरा भगाबऽ चाहै छी ताकि हम तेसर करी तऽ जिंदगी भर बियाहे तऽ करैत हमरा रहबै। बच्चा के गारंटी लऽ ले ने तू। हँ हमरा बच्चा दऽ दे, 5 साल में तऽ नहि भेलौ। गारंटी कोई मनुख नहि लै छै, डॉक्टरो वैद्य नहि लै ए छै जब तक ऊपर गारंटी वाला- डॉक्टर मनुख नहि लै छै। देख हमरा बेसी तोरा संगे छेथरोलॉजी हम नहि पढ़ने छी, बुझली ना? या तऽ घर छोड़ि कऽ तो चलि जो, आ नहि तऽ हम जे जेबौ ने तऽ बियाह कऽ कऽ लऽ एबौ आ तो नौरी बनि कऽ रहिहे। की एते हाँ। कम साइ छी? ठंडा दिमाग से सोचियौ ने। नहि मानबे? नहि मानबी गै? नहि जेबै तू? देख, नहि जेबै? ठीक छै, रह रह। जब तोरा लिखले वएह छौ गै, वएह तोरा लिखले वएह छौ। बियाह कऽ कऽ आनै छियौ, देखियौ ओकरासँ बच्चो हेतै आ ओकर सबटा काज तोरा करऽ पड़तौ, बुझली ना? हम जाइ छियौ अब। हँ जाइ छियौ, कहि कऽ जाइ छियौ। आ नहि तऽ हम बियाह कऽ कऽ अबै छियौ, ताहिसँ पहिने तू निकलि जो, निकलि जो तू। आ नहि तऽ कहै छै पूरा हुराइ लेबौ मुँहमे कऽ। बाप रे बा, कोन बाँझसँ बियाह भऽ गेल हमरा? आँय आ जे सार हमरा बियाह करेलक ने तकरो जे छै जे वंश छै सेहो वंश नाश भऽ जेतै। हमरा जे ठकलक से एहन सूरत देख कऽ हम केना कऽ मोहित भऽ गेलहुँ। बड़ चिकन छै, बच्चा तऽ हेबे करतै। बाँझ आदमी नहि तऽ हट। एकटा मौगी भागे गेलो, हमरा भगाबै छै। हम मरि जेबो लेकिन भगबो नहि एतऽ से। जो ने, आब तऽ कोनो मोछ पर थूक राख देतो लेकिन बियाह नहि करतौ तऽ। एनाहिते की कहै छै, बियाहे करतै। की भेलै चाची? की भन भनाइत चलै छी? केकरा गारि पढ़ के चलै छियै? बौआ, गारि ककरा पढ़बै? कोनो बता छियै जे ककरो गारि पढ़बै से? पहिले की? कहू, गाँव घरमे रहै छियै तऽ कुछो अहाँ सब नहि बुझै छियै? की? आँय? कहू, कहबै तब ने। घंटी बुढ़वा नहि छै, ओकरा तऽ सब चिन्है छै। से पहिले कहू, एगो मौगीके बच्चा दुआरे मारलकै तू कनिया भागि गेलै। हूँ हूँ आँय? आ तकर बाद देखियौ जे एकरा जे बियाह कऽ अनलकै हन से एकरो एत मारि मारै छै, एत मारि मारै छै जे हकन लोरे कानै छै आ कहै छै बच्चा जन्मा कऽ दे तऽ भाइ जो डॉक्टर बैस कऽ देखेतै। मारे तऽ मारे। हमरा भेटल रहै ओहि दिन रास्ता में तऽ हमरा की कह, एकटा लड़की देखी ने काँच कुमार, बतैयौ तऽ। सएह बुझियौ। बुढ़वा बुढ़ौरा से आँय? काँच कुमार लड़की बियाह करतै? थूक धऽ आँय? देतै, बुझलियै? पाकल लोहिया पाकल लोहिया मोछ, थूक पाकल देतै पाकल ओकरा। दाढ़ी, पाकल पाकल केस, तकरा से बुढ़वा बियाह करतै कुमार लड़की से? बुढ़ारी में घिढारी करते, कहै छै टांग में तेल लेलहुँ सलगा ले आ बूढ़ में बियाह केलहुँ अनका ले। से उहे ने पहिले कहै छी, उमर है बियाह करे किया से बुढ़ारी में बुझो बियाह करे कछुरिया काटे है बुढ़वा। आब धिया पुता नहीं भेलै तऽ बुढ़वा में कमी है। बुढ़वा के उमर भऽ गेलै, ओकरा से बच्चा होबो नहीं करते, दसो के बियाह करते तऽ नहीं अरे होते। वएह बेटी वाला रहे जे ओकरा औकात नहीं रहे तहन ने ओकरा से बियाह बियाह केलकै। कऽ देलकै नहि तऽ ओहन करतै। बियाह। कनिया देख सुनय में कते सुंदर कते छै, नीक है गोर। खराब छै? अच्छा अहाँ शांत रहू, हम जाइ छी ओकरे घर पर। जाइ छियै बुझलियै? ने? ओकरा समझेबै कहबै। कनिया के। बुझलियै? ओकरो समझेबै, ओकरो समझेबै। कनिया तऽ समझले छै लेकिन ई बुढ़वा के समझेबै, बुढ़ौरा जे बियाह बुढ़वा कऽ तऽ हमरा से कऽ झगड़ा छै से। करतै, की करबै? जे तेसर तैयो बियाह जाइ छै करतै, कहबै तऽ बुझलियै? समझेबै। झगड़ा करतै, एकर मतलब की कहबै? चल कहलहुँ कि हे, हम अहाँ से किया बियाह केलिए? बच्चा। बच्चा दुआरे केलिए ना। हमरा पहिल पहिल जे छै ने अहाँ बेटा देबै, पूरा गामके लोक कहैया कि जे तोरा तऽ लिखले नहि छौ बेटा बेटी, तऽ देखबै कतऽसँ केना हेतौ? होइ छै, आँय? हेबे करतै। हेतै ना? बाप रे बाप, मन तऽ होइया अहाँके हम देखते रही। पहिल बेर बेटे हमरा देब, बुझलियै ने? आ सबके आँखिके बीच जे छै ने छोड़ा देबै। मरतै हमरा ताना बुढ़ारी में घिउ ढारी करे। काकी, काका कहाँ गेल? बैसू ने। बैसब कि बैसे ला हम नहीं एली हन। कहली जे कक्का जे बुढ़ारी में बियाह करेला मारि करे है ई ठीक करे है आँय। बियाह- हमरा कहै छलै कि एकटा लड़की खोजै लए कुम्हार बार काँच कुम्हार, आ ओ बूढ़ा बूढ़वा से के बियाह करतै कन काँच कुमार लड़की? बियाह करल अपने नहीं धुन ले छै, आइ गेबो कलैए कतऽ ने कतऽ बियाह कर मारे झगड़ा कऽ के मार पीट के गेलै। उहे बुढ़वा के लेन खोजै लए जे रहितै तब ने समझतियै बुझतियै। अहीं कहू, एकटा मौगी भागि गेलै, धिया पुता नहि भेलै, तऽ ओहिमे ओकर कोन गलती रहै? जेना हमरा दशा करै छी तहिना ओकरो केने होतै, चलि गेल होतै। हमरो नितान्त कऽ देले हे बौआ, बड़ा मारैए, बड़ा दशा करै, कहियो भागि जो भागि जो। हम तऽ अड़ल छी, मर जबौ एतै जीबौ एतै, लेकिन जबौ नहि कतौ। हमरा कहलकै जाइ छी फेर तेसर कऽ के आनै छी। आब अहें बुझियौ, गाँव समाज में जब बूढ़ पुरान भऽ के एते उताहुल होतै बियाह करै लए, तऽ छौड़ा छाटी की करतै? उहे ने आइ काल्हि के नौजवान सब की करतै? आ डरऽ के कोरती नहि छै, बुझलियै ने? जर जुआन सब की करतै? के तऽ समझबै छी नहि सब। उहे ने बुढ़वा के तऽ नीक नहि होतै बुढ़ारी में अथी करे, पिलुआ फड़तै देखबै का। देखबै ने, कोनो ने देखबै यार। हाँ हाँ। बाप रे बाप, देखियौ कहली ने, रे कहली ने, हमरा घर के फोड़ै लए आयल छै। जाहि चीज के डर रहै हमरा से घर के तोड़ै लए आयल छै। आयो काका, ई क्या कर के भी मौगी हो के अब छै? काया जुड़ल आँय? ना, काया जुड़ल ना। पता तोरा काया जुड़ेला ना? आँय? हमर काया तऽ जुड़ाले छलै, आँय? भगवाने जुड़ा देने छी, तोहर जुड़ल ना। ई के भेलै? ई कनिया भेलै हमर। एना कही ना। हाँ। तेसर नवका बच्चा सबके फैक्ट्री से बियाह के लिए ये। तेसर हाँ। कही ना, तेसर छै। हाँ, ई तऽ बुझाय खाली बेटे के जन्म लेता, ओहो करका करका। गारंटी जाने छै, कितने गारंटी दिनों नहि। के बाद गली में आज चांद निकला। हाँ, तब कथी टा? लेकिन चांद पर ग्रहण लागल है, दाग लागल है। रे एकरा रूप से कोन मतलब छै रे? आँय, हमरा खाली बच्चा चाही, बस भऽ गेलै। आँय, रूप लऽ कऽ चटबै। लेकिन ई रे सब तू रूप लऽ कऽ बहुत गलत चटबै। करै छा, बहुत आँय? गलत करै छा। अगर एकरो से बच्चा नहीं होते तब की करबा तू? नहि, केना हेतै? तब चारिम ई गारंटी रे है। एकरा में खराबी छै ते 5 साल ओ। भऽ गेल। हमरा में आँय? खराबी छै, जब उड़ै ओहिसे गेल पहिले जब तकरा भेल में। तकरा में कथी छलै? ओकरो में खराबी छै। ओ, तोरा अपना दिया में तेल हइये ना तऽ दोसर के दूध दूसै छै। आँय? मौगिया, हमरा दिया में तऽ तेल खबरदार हमरा एहन तऽ बात। बुझाइए, ई बुढ़बा में खराबी छौ। तऽ बुझले? अब देखिए आबे वाला दिन में तोरो हमरा जका कुहकला छोड़ देता हुआ, चारिम बियाही क के माथ पर। भऽ गई, बच्चा जन्मेतै आ तो एकर प्यार देबे भी, हाँ, आ सठौरा बना बना के देबही खाइ लए तोही। अहाँ टेंशन नहीं लू, बियाह कऽ के ले ले तऽ की है, अहूँ एगो कोना में बिछौना कला बस पड़ल रहब, लेकिन घर छोड़ के नहीं जा। घर छोड़ के तऽ नहीं घर छोड़ के नहीं जा। मरि जाऊ करे तऽ दियौ, मंजूर, लेकिन करे दियौ। है, देखै छियै आब एकरा से तोहर बच्चा कोन पैदा काज होइ छौ? छै। कोन काज छौ तोहर? तोरा एकरा लऽ के लह के छौ, खरियान पर जो। हाँ, खरियान पर ए, जो, घर में नहीं ढुकऽ दे। कहलकै जे घर में नहीं तऽ हम ढुकऽ दै रहबो। छै। सही तऽ कहि रहल है। आब देखी, ई भेलै कनिया, तू भेला नौकरनी। हे। बुझली ना? ओ, हाँ। मांग पर ने बारहन से मारबै धोछिया जनमल के ये या बुढ़बा सोचलो तो। है बुढ़वा कथी है? तोरा एको रति ला शरम नहीं हो जे बुढ़ारी में घी ढारी करै छ? ला शरम नहीं हो? गांव समाज पर की इफेक्ट पड़तै? हाँ, की कथी पड़तै? कथी पड़तै? ला तऽ कथी लोक पड़तै? फोन पे पी गेल। जब बुढ़ारी में तीन तीन गो बियाह करै छ तऽ जर जुआन की करतै? जे की करतै करतै से जर जुआन? करतै। धिया पुता नहि हेतै तऽ दोसर बियाह नहि करतै? आँय, दोसर बियाह नहि एने करतै? एने तेसर लोक नहि गांव करतै? समाज से बाहर दै हल्ला कऽ दे है। जाय दियौ, ओते दिमाग नहीं लगाबऽ के छै, जो जतऽ जाय के छौ। हम कतौ नहि जायब, ई घर छै हमर, हम घर में रहब। घर में। घर में टपे नहीं दे। जो जतऽ जाय के छौ ओतऽ। चलू। आ देखियौ, आ गए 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 मुखिया गए गए, निकल। कहै छियौ माछा। गए, निकल निकल। घर में- निकल बाहर, बाहर निकल। घर में तऽ हम रहऽ नहि देबौ। हे, कह रहल छियौ निकल दूरा बाहर। पर जो, दूरा पर जो, दूरा पर जो, हम कहि रहल छियौ, घर में नहीं ढुकऽ देबौ। दूरा पर जाओ। हाँ, जो जतऽ जाय के छौ, हम घर में तऽ रहब। खर्चा देबे नहीं करबो, भूखे मरिहे। देता तऽ बुझली तोहर ना? बाप नहि देबही। बियाह कऽ के आनले छी, कोनो उधार के आनले छी? बियाह कऽ गई तऽ बच्चा पैदा करे ला कहलियो ने, नहीं केला तैं ना। हाँ तऽ जो ने, बच्चा चल। पैदा करिहे दलान पर। चलू दलान पर चलू। हाँ, एकटा रूम छै, ओहिमे दुनू आदमी रहब। हाँ चलू, आ रह असगरे। हाँ रह, टेटैत रहै ना।